जय मिथिला, प्रणाम सब गोटा के। और अखन हम एगो चीज देखावे वाला छी, बतायब कि ई कतऽ तक सही छै आ कतऽ तक नहि सही छै। तऽ जेनाकि देख सकै छी हमर बाइक रहल और कहबै एहिमे की छै, तऽ ठीक छै, कोनो दिक्कत नहि छै। एहिठाम देखियौ, मेन बात एहिठाम छै, एहिठाम लिखल छलै हमर यूट्यूब चैनलके नाम और एहिठाम छलै हमर यूट्यूबके लोगो। तऽ कतहु ई गाड़ी लागल हेतै तऽ ककरो नाजायज बेटा बेटी जे हेतै से एकरा उधारि देलकै। आब बतबियौ, मतलब ई की बिगाड़ी छलै ककरो जे यूट्यूबके लोगो बिगाड़ि देलकै। तऽ जे भी उदाहरणे छी एकरा, तऽ हुनका सबके कहब कि बचि कऽ रहू, ई सब करैत अगर पकड़ा गेलहुँ तऽ बहुत बड़ा काज भऽ जायत अहाँके साथ। तऽ कनि बौआ सम्हरि कऽ। बाँकी एते तऽ पता अइ कि हमर कोनो गाँवेके बच्चा एकरा उदाहरणे हैत, तऽ अगर कोनो गोटा एकरा उदाहरित कोनो बच्चाके देखलहुँ हँ या कोनो भी आदमीके, बच्चा होइ बड़का होइ से कोनो मतलब नहि छै, अगर उदाहरित देखलहुँ हँ तऽ हमरा आबिकऽ नाम बता देब, ओकरा हम 100 रुपैआके इनाम देब। हम बताउ आओर 100 रुपैआ जीतू। आओर फेर तऽ उधारऽवलाके हम खबर लऽ लेबै, ओकर टेंशन नहि छै। तऽ जे भी एहन काज करै छी कनि बचिकऽ रहब, किएकि अहाँके जे हाथसँ ई सब उधारी छै, ई काज करै छी, अहाँके कोनो किछु बिगाड़ै नहि अइ आओर अहाँके बाबूजीके सम्पत्ति नहि अइ जे अहाँ उखाड़ि रहल छी, एकरा उधारि रहल छी। तऽ कनि बचिकऽ ई शैतानी अपना घरे तक करब आओर घरसँ बाहरी काज सब करब तऽ कहियो बढ़िआँ जकाँ कुटा जायब, ताहि दुआरे ई सब काज नहि करू। अहीं सब गोटा बतायब कि कतऽ तक सही छै, जहिया पकड़ा जेतै तहिया कुटा जेतै, ठीक छै? तऽ एहि वीडियोके लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, ताकि जतेक हमर नुकसान भेलै ओते वसूली भऽ जाय। तऽ ठीक छै, मिलै छी दोसर वीडियोमे। जय मिथिला, जय मैथिली।